चलू आइ हम ओलके सब्जी बनबै छी तऽ हम ओलके धो कऽ काटि कऽ बढ़िआँसँ राखि लेलहुँ हँ। आब कूकरमे पानि डालि देलियै, हल्दी डालि देलियै, नमक डालि दै छियै आ एकरा मिक्स कऽ दै छियै। आब ओल जे हम काटि कऽ रखने छी सेहो डालि दै छियै। हमरा तरीकासँ एक बेर अहाँ ओलके सब्जी बनाउ, बहुत स्वादिष्ट बनै छै। एकरा अथी ढक्कन लगा देलियै कूकरके। आब गैसपर चढ़ा दै छियै, 2 सीटी लगा कऽ आ तुरन्ते गैस निकालि कऽ ओ ओल हम देख लै छियै, ओल सिद्ध भऽ गेल अछि। हँ, ओल सिद्ध भऽ गेल अछि। आब ओहिमे पानिसँ निकालि कऽ ओलके साइडमे राखि लेलहुँ हँ। आब कड़ाही बैसा देलियै, ओहिमे सरिसो तेल, सरिसो, हींग आ सूखा मिर्ची डालि कऽ फोरन अथी भऽ गेल, चटकि गेल अछि तऽ आब ओल खसा देलियै। ओलके बढ़िआँसँ भूजि लेलहुँ हँ। आरो अथी हरा मिर्ची डालि देलियै, धनिया पाउडर, जीरा पाउडर, मिर्ची पाउडर आर आलू सेहो हम डाललहुँ हँ। पहिनेसँ उबालि कऽ रखने छलहुँ हँ भूजि कऽ। तऽ आलू अहाँके यदि इच्छा हुए तऽ डालू, नहि तऽ नहि डालू। हम बच्चा सब दुआरे डाललहुँ हँ। नमक डालि देलियै आ टमाटर 3-4 टा पकलका पीस कऽ रखने छलहुँ हँ। टमाटर देलासँ स्वाद बढ़िआँ होइ छै, तऽ से डालि देलहुँ हँ आ भूजि लेलहुँ हँ। आब ओहिमे कनि सरिसो पीस कऽ रखने छलहुँ हँ से डालि दै छियै, पीलावला सरिसो। आ सरिसो डालि कऽ 1 मिनट करीब भूजि लै छियै। भूजि कऽ आ एकरा ओहिमे पानि डालि दै छियै। पानि, गरम पानि डालबै, नहि तऽ स्वाद ओतेक बढ़िआँ नहि बनै छै। ताहि दुआरे गरम पानिसँ स्वाद बढ़िआँ होइ छै सब्जीके। आब एकरा हम पानि अपना हिसाबसँ देबै, जेहन पतला झोर चाही या गाढ़ा। सब्जियो रोटियो सङ्गे खा सकै छी सूखा सूखा बना कऽ। आब ई सब्जी बनि कऽ तैयार अछि। आब ओहिमे कनि निम्बू एकटा गाड़ि दै छियै। तऽ निम्बू अहाँ कखनो अथी चढ़ल गैसपर नहि अथी, जहन गैस बन्द कऽ देबै तहन निम्बू गैस बन्द करै कालमे निचोड़ब। आ सब्जी बनि कऽ तैयार अछि। धनिया पत्ता छीट देलियै आ हम प्लेटिंग कऽ लै छी। ई सब्जी बहुत स्वादिष्ट छै, जरूरसँ बनाउ। वीडियो अच्छा लागत तऽ लाइक, सब्सक्राइब जरूर सब करू।